हमर कविताक शीर्षक अछि हृदयक माटि। तऽ सुनी कवितामे की सब अछि। यदि अहाँ हरेक बातके तौल तौल कऽ करब, हरेक डेग सोचि समझि कऽ बढ़ायब तऽ धीरे धीरे जीवनक रस हरा जाइत अछि। भावना जे स्वाभाविक उठैत अछि ओहिमे प्रश्नक काँट गाड़ल जखन रहैत अछि तऽ ओ फुलबासँ पहिने मुरझा जाइत अछि। हृदयक माटि विचारक रौदमे सूखि जाइत अछि आ संवेदनाक बीज अंकुरित होइसँ पहिने मरि जाइत अछि। मुँहपर सजाओल प्रेम मात्र अभिनय बनि जाइत अछि आ आँखिक उजियारमे मात्र शून्य झिलमिल करैत अछि। धीरे धीरे भावुकता सूखि जाइत अछि। हृदयक माटि पाथर बनि जाइत अछि आ मनुष्य जीवित रहि कऽ सेहो भीतरसँ बञ्जर भऽ जाइत अछि। ओहि बञ्जरमे सपना उगबाक साहस नहि रहैत, नेहक फुलबाक गन्ध नहि रहैत, मात्र एकटा शान्त चेहरा जे सभके भरोसा देत मुदा अपनासँ कहि नहि सकत, हम आब जी रहल छी।